रामलाल, आब जे कहै छै सब कुछ तऽ भइए गेल। एक महीना एकरा लए खाना खा लिअ आ दोसर महीना आब हाँ? एकरा लए की खाइए। कहै छी मुखिया जी अहाँ? बाप एक रे महीना बाप। एकरा न रहला, एक महीना ओकरा न। हाँ। नहि रहत हमरा न रहत, ओकरा न नहि रहत एक महीना। देखै छियै? से बात बुझलियै हम मुखिया जी। बाप रे बाप, ई केना दुनू महीना हमरा न रहत। तोही हैं? मुखिया जे छै से तोही मुखिया आ ओकरे कुर्सी पर ला दे। बाप रे जी अहाँ, बात लड़ै छी ओकरा? देखै नहि छियै? जाइ छी ओकरा। बाप रे बाप। देखियौ हमर इज्जत के तू बाजार में के फेंक देलक गाड़ा। ये डोरा डोरा मजबूत नहीं किया क्या करब लिए बिया हाय। वएह गलती के लिए। हे, रामलाल। बिया का किया ना हम बिया जाइ छी, बुझलियै नहि समझै बुझै पैसो मुखिया रे, केना पैसो बैसू प्रेम से आँय? मिला दियो बात को प्रेमे बुझलियै ना? समझबै छियै आर कते ई नहीं चाहिए हमरा। एक डंटा महीना खाय वाला काम करै छै एक सब महीना काम नहीं रहत वाला मुखिया जी, एकरा ने नहीं राखे देबो हम अपने अच्छा, मुखिया जी मुखिया जी बड़ी वाला बात ओकरो है। से केना हेतै? देखियौ तऽ दस ओकरा साल दूगो के पत्नी छै। अभी सरकार मुखिया जी रास्ता में लोग नमस्कार करैत करैत पड़ले जे ई सब हमर कोनो प्रतिष्ठा नहीं रखले है मुखिया। किया के लिए बिया तो प्रतिष्ठा नहीं रखली अहाँ का तो बियाह कर लोग तीरा तीरा करेला। किया क्या के लागली अहाँ बिया आ मिला के नहीं रहे छै। नहीं रहबै मिला के, हमरा रहतै हमरा लगी बांटि दियौ। कहियो मुखिया जी केना हेतै? केना हेतै? मानऽ पड़तै गप। नहि मानब हम गप। नहि के मानबै अहाँ? किया मानब से नहि मानब हम। समाजो के कोनो रीति रिवाज छै ने, ताहि के अंदर मे चलऽ पड़त ने। मुखिया जी खाली हल्ले करबै तै से बारू एकरा हम टका देबै लेकिन एकरा न नहि जाय देबै हम, एते बात बुझलियौ। नहि ई बात नहि भेल। मुखिया जी नहि हेतै तऽ नहि हेतै। बियाह के एकरा हम पानि में तऽ छानि कऽ ले रही गया। आ लाबै हम देखे आयल छी। एकरा छै मुखिया जी, एकरा हम नहि बजबै छियै 2 महीना से। हैं? नीक काम करै छै अहाँ, बताउ तऽ। अहाँके की एकरा हम देखै लए दै छियै, दै छियै कि नहि दै छियै? बियाह करे से पहिने लोग देखियो लै छै ने खर खानदान के जे कतऽ से उठा के लावली, तऽ हमरो प्रतिष्ठा बुझाइए। एना नहि बाजू मुखिया जी अहाँ। छी। ना, ना, ना। हमरा घर फरिया भेलै। लाइन लगा के जाओ बैठू, हम ओते हल्ला करै नहि सकै छी, हमरा तऽ बाप रे भगवाने बाप, ई हमरो कना के साता रे तब तोहर बहु त अथिया नहीं करे छो, मानबे नहीं करे छो तो एना नहीं हेतौ। यार कहीं हमरा चाहत भैया। भैया कह दे चोना हेतौ तब हम नहीं छोड़बो। लिया हम ही बैठे छी, लिया की करै छी फैसला करू। लिया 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 बैठे छी। कोन चापा लियो कपार बचेले। ई तऽ पहिने ने लोग देखै छै। भैया भैया कहियो संकट लाही बुढ़िया के। ताहि टाइम मे होइ छलै जे दूगो पुतोह हेतै तऽ एगो भोर मे सेवा करतै एगो साँझ मे करतै, ताहि बेर मे तऽ संतोष आब करबै बुढ़िया के सेवा। नहि नीके से करैत हेबै। आब राम रहतै तऽ करबै, नहि रहतै तऽ नहि करबै। बाप रे बाप। 5 साल हमरा धिया पुता नहि मुखिया जी के मुखिया जी नहि तऽ सुनै छी कहू। 5 साल हमरा धिया पुता नहि भेलै ने तऽ बुढ़िया दोसर कर के अनलकै, आ ओकरा से पहिने हमरे भए गेलै 2टा बेटा। या छिका छौ ना देखता तऽ 2टा बेटा, हमरा तऽ देखी ने एके महीना मे धए के रखा दै छियौ। अरे धिया पुता वाला गप की करियै ने, देखियौ ने धिया हमरा और जगह जाइ जे कहै छै मुखिया जी कि माँ बताउ। इएह सब कर हमरा बेटा भेलै। हम एकटा बात कहै छियौ भैया, लास्ट बेर मुखिया जी जे कहतो से मानतो तोहर बहु कि नहीं मानतो से हम कहतो। मान लेबै, हम मान लेबै, हमरा जे कहतै। भैया एकरा कही एकरा। हम मानै छियै जबर जाइ छै। हाँ कहू कहू की कहै छी। मानबी एकर बाद। पहिले कह तऽ सुनबै। मानबी कि नहीं से कही। पहिले गप सुनबै तऽ। नहि अहाँ पहिने मानबै भैया, कि नहि कहि दो। मानबै? ए कागज जाओ, एकटा ए बात हम कागज। पुछली। हाँ। कागज लाओ, हम लाबै पेन छी लाओ, कागज, हाँ। साइन करा लै छियै। एना हम मानबै। सुनै ना मानबै लेकिन एक महीना नहि रहै देबै लेकिन मानै मानबै। तऽ ई मन नहि भेलै। दुनू कुर्तोही नहि तऽ फैसला हम करबै कि तोही करबह? पैसा मुखिया जी सुनियो, पहिले तलब तऽ 1 महीना के हम ओकरा देबै हाँ। लेकिन ओकरा लऽ नहि जाय देबै हम। ई तऽ हम फैसला करबै ने जे की करबै। हाँ लिअ बाजियौ अहीं बाजियौ। मुखिया जी हाँ, आइए। लाओ। भैया डर जाइयो। लिअ। एकरा बियाह का अंदर एकरा एकरा उड़ेल के आल रही तोरा इलाम तऽ लगा। हाँ, एल है कि की क्या करे, हमरा कोनो था छी, हमरा कोनो था नहीं है। राम मुखिया जी के पास। एहन के बॉन्ड बना दियो, सबसे हस्ताक्षर करा दियो मुखिया जी, जे काल्हि भने कुछो हेतै तऽ प्रहरी आबि के लादि के लए आते, नीक हेतै। हाँ हाँ ले आ जते, अहीं कोनो से ले आ जते। नहि लए आत तब देखी ने यार। प्रहरी के तऽ मुखिया जी अथी करै छौ। हट्टा लए के मारि के भैया देलक अंगना से। सुनू हे, मुखिया आबो फैसला बड़ी काल करब। अस्थिर से रहू ना। हाँ अस्थिर छी मुखिया जी, बाजियौ ने। मुखिया कन के दुआरि पर बैठा देलकै। आब जे हम फैसला कए देबै मानबै ना? हाँ मानबै, बाजियौ ने। ओना नहि हेतै चलू, मुखिया आबो जी। साइन करबै छी। हाँ, साइन करा। आबियौ, तऽ साइन करू। हेतै ल हम साइन करै छी। आ ई सोचि समझि कऽ करू। हाँ सोचने छियै हम, नहि बाजऽ पड़तै। ल लिअ। कतऽ साइन करबै कहियौ? एतऽ साइन करू। हेतै लिअ तऽ कए दै छी। लियो भेलै ना? हाँ बैठू। बैठू। हाँ अहूँ साइन करू एतऽ। ये जाओ साइन करू। सोचै छी। बाप हे, आ कनी बर्दाश्त करो ना बाजल बात करै नहि छी बाजल। मुखिया जी बर्दाश्त। पाखंडी कम छै नटी। ले तो आ के नहि लागल चश्मा लगल टीना के। हां, खतुरनी बनि गेली तू। गेलियै देखा, टीना के चश्मा लगा गेल। आओ कनी चुप ना। अरे, आरो चश्मा लगा गेल। बुझै छियै जे जान कहीं फुटलाहा डोलत बैजते रहै छै, तऽ कते ओकरा से मुँह लगबै छियै? चुपू। एकरा स्पीकर फूटि गेल छै मुखिया आ जी। छोड़ू ना। खबरदार, अहाँ बाजि नहि सकै छी, कहि देली अहाँके। रामलाल। जी मुखिया जी। आब।